से या पियर की साड़ी वाली कहाँ चला, कहाँ चला चा हैं? हम पर कर चोर छाका हैं? अखने पकड़ लियो, अखने पकड़ लियो। कथी कथी के साथी में? आई क्या मतलब जे है? हाँ। तू ही करके कोई लोई छै त से जमाई जमाई कोबी हमरा हाथ में जे कोबी के नाम कहै छथिन। ई कथी, ई कथी आई गई, ई क्या हो गई, ई कथी ए। आई कते कोबी काटि लेलकै हन जड़ि भिरा कऽ देखै छियै? आँय अते हमरा ई कोबी रोपे में अथी करे में जमा ढौ ढीला भेलै हन से हमही जानै छी। आँय एकर पटौनी में खर्चा लगलै हन, खाद में खर्चा लगलै हन, कमैनी में खर्चा लगलै हन। ढोइ ढीला कऽ हमरा जे पतल पड़ि गेल। आ ई बेच खौकी मौगी सब अबै है चोरा कऽ काटि लै है कऽ जा कऽ जे कोबी के तरकारी बना बना खाया गरम मसाला डालि कऽ। आँय आ गारि फटैया हमरा। ओकरा सबके हमरा खेत पथार करै छै, ओकरा सबके चलते। आँय जेतै आ ब्याह से के बना बना खुएतै, घर पर से के बना बना खुएतै। बुझा कऽ कते मेहनत से खेती पथार हम खेलियै। भरि भरि दिन रहै छी घर पर, खाना नहि खाइ छी आ भरबे दिन ओकर बाइ कहैत छियै कोबी के दोसरा काटे नहि। आ से कोन गली से अबै है कोन गली से नहि, आ काटि कऽ पार भऽ जाइ। जकरा हम देख लेबै ओकरा हम जे सतोना पुरखा के उठेबै आ बैठेबै। बैठते बैठते मुँह दुखा गेल। अबै छी हम नाश्ता केने, नाश्ता करबै आ चट्टे फेर खेतिएमे चलि अयबै का चट्टे, नहि तऽ अखनी जे छै सब आ मौगी सब एतै साँझके झड़ा फिरै लए तऽ एगो एगो उखाड़ि कऽ भागि जाइ है का। ताहि दुआरे चट्टे हमरा आबय पड़त। जाइ छी के नाश्ता कऽ कऽ अबै छी, अबै छी नाश्ता कऽ। जल्दी चलू ना, हाथ आरो लेट लगा देलियै। ये भौजी। हाँ। ई अन्हारी मुन्हारी होय वाला है, बतैयौ तऽ अहाँ कतऽ जाइ छियै? अन्हार में कतऽ जाइ छियै अहाँके नहि पता यऽ? अहाँके भैया के जो कहै छियै से ये कनका कोबी बड़ा सस्ता है, 50 रुपये तऽ है, 2 किलो लिअ। तकर फुटा कहै छै 50 रुपया कम भेलै, 50 रुपया के आलू आनि देबौ तऽ तू। आइए भौजी, तऽ ई खेत खतार में कोबी के दुकान है, से जाइ छै कोबी किनै ला। छिनरिया नहि तऽ कोबी के दुकान है तऽ की भऽ गेलै? आँ देखै छियै कोबी, आँ एहिमे से चोरा कऽ एकर मतलब अहाँ चोरेबे लागियै। हाँ आब ने देखै छियै कि आइए भौजी, ई सब तऽ छोटके छोटके। अहाँ जे कोबी चोरेबै आ कोइ जे देख लेत, के देख लेतै? ढोरबा बुढ़बा बूढ़ सूढ़ भऽ गेलै, खेतीमे अबै छै चाहे नहि अबै छै। हमरा तऽ रोज के इहे धंधा है, रोज साँझ के अबै छै तोड़ि के लै छै तरकारी बना के खाइ छी। देखत ना तऽ इहे खेती में बुढ़वा मुड़ी लगल छै। बड़का बड़का कोबी के गे अभी सुखलो न है। ये आउ ने ये कहलियै अहाँ नहि लेबै? देखै छी बड़का देखै छियै? हाँ। देखू ने नियम देखे ने बीच में बड़का बड़का छत्ता वाला तोड़बै तब ने 2 साल चलतै। गे माय गे माय, आलू कोबी के सब्जी आ चावल के रोटी बना के हम तब गप गप खेबै। ये ना ये हम उखाड़ू। अभी रुको ना, हम उखाड़ दै छी। हम उखाड़। अरे उखाड़ दै। हमरा आबे उखाड़े। बाप रे बाप, इधर देखियौ ये भौजी, देखलियै हैं कते नीक कोबी के अथी है। देखियौ एकरे की करबै, 2-4 गो कोबी आरो उखाड़ लै छी आ तब जाके 2 दिन 3 दिन सब्जी होतै। भौजी इहे में तो हो जायत, इहे में हो से जायत। कहै छियै। हां करू ना, तू पचास से निकलू ना, चलू ना। हां चलू निकलू, चलू चलू। अरे तोरी बहिनी बुझा, आँय एगो मौगी आ एगो छौरी दोनों मिल कऽ जे कोबी के काटि रहल खेत में शौक से। अखने हम पकड़ि कते हाथ मारि मारि छी जे बंद यार। बताइए आप चलू घरे, चलू चल 2 साल 3 साल आराम से। या पियर की साड़ी वाली कहाँ चला, कहाँ चला चा हैं? हम पर कर चोर छाका हैं? अखने पकड़ लियो, अखने पकड़ लियो। कथी कथी के साथी में? आई क्या मतलब जे है? तू ही करके कोबी लोई छै त से जमाई जमाई कोबी हमरा हाथ में जे कोबी के नाम कहै छथिन। ई कथी, ई कथी आई गई, ई क्या हो गई, ई कथी ए कथी तो भतार के है, तोरा यार के हो गई? हमरा भतार के त हिनका बाप के खेत है, लगा हुआ है खेत। हां चला लोग छथिन कोबी से लोग। हमर बाप के ना है, हमर दादा खेत में है ई नहीं है। आई खेत में ढोई ढीला हमरा भगल का भगल त गाड़ी देखिन त सैद गेलै बदला। हां जे सैद गेलै सैद गेलै केना एना ना होतै। हां चलो कहा जा, हम हां पंचायती बैठा दंड ले वहां से, जुर्माना ले। हां मारे ई बुढ़वा हमर से मार, हमर से हमरा कते बसा कर दी होय है। उल्टा से चोरी के रखन हसिया वाली बतिया है का चोरी के ए छी नै छी मंगला के बौची, मंगला के बौची हम मंगला के जगह उपराग देबै, गाँव में घर पर जगह उपराग देबै। हैं शौक से जे कोबी काटि के लऽ गेल हनका आ कहलियै तऽ हमरा गारि पड़लक हन जे फंसा देब हिनका, फंसा देब, छोड़बै नहि हम जान, केना कऽ छोड़ि देबै। उल्टे हम कोबी काटलक हन। कहै छी काम करैत करैत हालत खराब भऽ जाइ है। आँय, अकेले घर करै छी, बन्द करै छी। कहाँ गेलियै लछतरपुर वाली? ये लछतरपुर वाली, देखियौ मौगी फेर घर से लापता भेल है। लछतरपुर वाली ये देखियौ, दुनू घर खुले छोड़ि देने है। आँय, आई मौगी बुझाइ अग्ने अग्ने दीप लेसने घुरै है। कनिको चिंता फिक्र है एकरा कि घर वाला काम काज कऽ के आ तऽ खाना पीना बना के देबै खाय लए? आँय, खाना के समय है का? आ गेलियै अहाँ गाँव फंसा गेलै। कनि कोइ जगना में तने खबर ककरो कुछो यहाँ हियाँ पर ना अहो घर में तो जा जा जा, भेलै की गै? अरे कुछ नहीं, ओ भूकंप होलै अहो घर में। भूकंप कोन भूकंप भेलै? कहाँ भूकंप? भूकंप तऽ धरती हिलती कहिना। पूरा धरती हिले है, हिले है, हमहूँ हिले छी, हमहूँ हिले छी, घर में जाइ छी। गई पगला गेलै कि सने गेली हन? देखी गए गए गए, बाप रे बाप, ई कहाँ कता से कोबी के कर के उखाड़ के लाए ना घर में ढुक गेलै हन। आँय, आ कहे भूकंप आबे है का? ई बुझाय पगला गेलै मौगी, सने गेलै हन मौगी हमर, बता भऽ गेलै हन। रे कुत्ता जा तक पोता, हैं रे रे बेला जा रे निर्लज्जा, बस शरम न होय हां, तू ही विचार न होय हां। तू ही निर्लज्जा छा, तू ही पति तहा छाकन, तू ही सब कुछ छाकन, तू हमरा किया कहै छह? हैं, तो किया नहीं कहबौ? गलती तू केली हन, तुरंत केना कहबै रे? हम केना कहबै? तोरा घर में हम सेन फोड़ देलियै हन? हैं रे, तू ना फोड़ले हन, तोर बाप फोड़लक हन सेन। हमर बाप फोड़लक ई हन। मन सुखा के बहिन धोतिया निबझनिया भोटिया, हे हम नहीं आबै छलियै, हमरा उहे मौगी बोललक आबे ला तऽ हम गेलियै खेत में। ई दुनू मिल के हमरा खेत में ना कोबी उपारलक हन। हम अपना जे है हाथ से पकड़ली हन, हैं फ्रंट पर फोड़ पकड़ली हन। तोरा खेत में से हमर बाप कोबी उपार? हाँ, तोहर बता बाप। भऽ गेल हन। ई छौरी मन सुखा के बहिन। हाँ, हमरा बाड़ी में अपने कोबी है रोपल, बुझला है? दुनिया के कोबी है, टमाटर है, मटर है, आलू है, सब रोपने छे ई बाड़ी। जे कहै से बात खराब है। तोरे बाप कहै छला हमर साँय कुछो नहीं आन के दे, तब चलू दोसरा के खेत में जाके चोरी करे ला। आँय, बुझिया। देखिए सारा बारे घर में हम खाला ढूका तू करी का बाड़ी है हम कोबी के रे। चपरा दूध हैं? भास के ने गाय बका। बाप कहाँ हो? बाप का निकल। अच्छा, बाप का बजा। बाप का निकल। बाप के गए। बाप रे बाप। गाना माले यो जीते आ गल, बहुआ जीते आ गल। गाले माले। ए, बाप रे बाप। कथी कहै बुढ़वा के? की सती कहै? सावित्री बन जाओ, सती सावित्री। घरवा काका की कहै है? एकर कोबी उखाड़ के लेली हां खेत से। ना देखिए, देखलिए, हाँ। देखलिए, झूठ बोलते कथी तो लास्ट साल में होय है। पति तो हाथ आइ रे गवाह के तू बात नहीं मानै छी। हमर बाप से कहि रहल से ई बेचारी आइए चश्मशील बोलिए। गवाह है। कोबी की कर लिए? जमा जहाँ कोबी उखाड़ के खुल गेली। माने अपना यहाँ भाग गेलियै, हमरा बुढ़बा से पकड़ा देलियै। या बुझियौ, बुझियौ, एने ने मौगी के दोसरा के फंसा दै है। आँय? सच सच बात, दोसरा के फंसा सच दै सच है। बात, तू एकरा खेत में से कोबी उखाड़ ली हां? बुढ़वा कहलकै कि हम अहाँ से बहुते प्यार करै छी, अहाँके कोबी देब। तऽ हम कहलियै, हम कहलियै प्यार नहि करै छी हम ककरो से, हम कोबी कैला लू? आ जबरदस्ती उहाँ फंसा कऽ कोबी दे देलकै। बुझी, हाँ। देख देखी, ए? ये देखी के छौरी। वो अपने खेला अच्छा कनी एक नंबर के मौगी छोड़ी के फंसा के तब कोबी दै छै। इहे दऽ तू कोबी रोपै ओतने छै। नहि, हमरा एन्ना कऽ के गट्टा पकड़ि कऽ कहै छलै चलू कोबी खींचबै। ई बुढ़वा आ बजे खसा के बात नहि मानले, ताले उठल देबै ना। बजे गलत बात नहीं होते, हमरा काम नहीं आवे। तोहर बाप फंसा रहलौ हन हमरा। गे, गे, फंसा रहलौ हन। गे, आँय? गे, तू एतऽ की करै छी? की करै छी एतऽ? एकरा माय बाबू खोजि रहले हन आ ई गावे गाँव घूमे छाड़ी ए, गे। तोहर बहिन घरे घरे। हमर के बहसा देलको। हाँ। बहसा देलको तोहर हमर बहिन। हाँ, ये चोरी का धंधा भुटिया ए, छोड़ी के अहाँके गेलै। बहू हमरा ले गेल छै चोरी करबाबै ला, बुढ़बा के उठले फंसाबै। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, चोरी कऽ के एलिहन गे? अरे तोहर बहिन हमरा खेत में से कोबी उखाड़ के लेलकौ हन। दै बड़े हमरा देख बे खेत में से- चोरनिया केहन जा, आँय? केहन जा, मार वो थप्पड़ के मुंह के लाल कऽ देबो। हाँ, हम पकड़ हमर- फ्रंट पर। आँय? आँय? ओए। कोबी का कथी, कथी, हाँ? कोबी का निकाल घर से बाहर। कोबी केकरा कहै है? ओ हाँ, अहाँ कहै है। हाँ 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 हाँ, कोबी एकरा कहै है जे अहाँ घर के कोना में नुका के धेने छलियै। हाँ, हाँ। कोबी एकरा कहै है। आ बुझी कोली कोबी कतऽ से एलै? कतऽ से कोबी एलै? आँय? चल लीजिए। गाले माले जीतै छै दुनू प्राणी खेत में रे। गेल छलियै ना। तू बुढ़ा के खेत में चोरी केलही ना से कही हाँ या नहीं? हे, हाँ या ना कहियौ ना, चोरनिया कहै छै। ई सब बात के तू घुमाबै छली, घुमाबै छै तकनी से बात के, बात के घुमाबै छली, आँय? ये तोरा नीक नहि होतौ गे, के बाजार खातौ गे, से तो सुन के नहि जेतौ। आँय? मार कोबी जका। हे, देखै छे? आ मार- उड़िया देबौ हम, उड़िया। ठीक है। मार के तो कोबी नहीं देबी, मार के कोबी तो नहीं कोबी नहीं देबी, निकाल। नहीं देबे हम कोबी। एकरा तरफ से हम माफी मांगे छा, बुझलह? आब की करब, हमर बहुत चोरी भऽ गेल। तऽ ल जा अपन कोबी ल जा, ला ल जा, अपने खरीद के खा। ला कोबी। कोबी हम भुजिया बना के कोबी खाई ला मार भुटिया कहलकै छोड़ दिया लगा भुटी खोले सया झूठ भुटिया खाली एते ई भुटिया एते करे मगर उठी खाली एते करे एते भुटिया करे हमरा ढौं ढीला भेला खेती करैत करैत आँय आ भुजिया कोबी के तू खेबे गे तू खेबे आँय जा, मिल गया जा। के जा अब जा गाले माले जीत गेल हमरा फसबै छाल के उल्टले हमरा फसबै छाल ल जा लेकिन हे आज के बाद ककरो घर पैस के एहन गारि नहि दिहा लेवा के तऽ कोबी ल लेलहा हैं देख बाबा ई कते दिन के है कोबी आज कोनो सकाल बात- खा के फेंक देबा कोनो बात विचार पर होई है तू मांग ली तो हम दऽ दितियै पेट में कचरी लेकिन हो जाती। दीना दानी जे लेबही तऽ ई तऽ गलती बात है अच्छा। अच्छा ठीक है ल जा चले काका ल जा। दे देथिन एगो एगो दे देथिन चल ये मांगला ल जो कोनो बात नहीं कोनो बात नहीं लेकिन बहू के समझा दी कि तोरी चोरी वाला धंधा नहीं करता एगो हमर है बुझाली? ये हमर है छवि दोबारा खेत में एक टपी है बुझाली ठीक है जा तैयारी दो दे छो दोबारा ओए, चल, घर जा। दस बउआ। चल, घर जा। ल जा दर्शक बंधु अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छै का हैं जो अखनो अपना गांव समाज में तेहन तेहन चोरनी सब ढोरनी सब है का जे खेते खेते छुछुआल घुरे है का केकरो बैगन रे केकरो कोबी रे केकरो मुरई रे केकरो मिरचाई रे तोड़ि के आ सागो पात नोच लै है आ लऽ कऽ भागि जाइ है हैं एहन छिट्टा बिछा रहबाक चाही पाइ है तऽ खरीद कऽ खाउ लेकिन चोरी नहि करू चोरी करबै तऽ ई आदत अहाँके नहि ने सोचता तऽ लगले रहि जायत बुझलियै आ एहिसँ लोक नीक नहि कहत जहाँ तक लोक जे दुर्छिए दुर्छी करत तेँ तो एहन कार भूलो के नहि करत।